मिथिला मैथिली एंटरटेनमेंट प्रेजेंट्स। जय सार जय सरोज जय ससुर देवा। आ बाप मतार के झाड़ू मारू, बहू के करू सेवा। बड़ फायदा छै भाइयो घरवाली के सेवा करऽ में। ए हम तऽ लागले रहै छी सेवा में, लेकिन हमरा पूरे 101% विश्वास है अहूँ सब पाछा नहीं पड़ल है। ओना हम जे लागल रहै छी सेवा में, एहिमे बड भारी कारण है। कारण की रहतै यौ, हमर कनिया हेबे करै एते सुन्दर, एते सुथर, आहा आ एते हमरा मानै छथिन जे नहि पूछू। रे दोसर के कनिया कहाँ दन कोहबर रातिमे गिलासमे दूध भरि कऽ दै छै पीबला, आ हमर कनिया हमरा एते मानै छथिन जे कोहबर रातिमे भरि गिलास मटिया तेल पिया देलखिन। बड मानै छथिन, हमहूँ कोनो कम नहि मानै छियै, हमहूँ कोनो कम नहि मानै छियै। एकोटा काज नहि करऽ देली, मुदा ई है जे मानबे नहि करै छै, सदिखन कोनो ने कोनो काजमे लागल रहल। देखियौ अखनो घरमे नहि है। ये कतऽ गेली रमौल वाली, ये कतऽ गेली? ये या छी कैला ओते जोर जोर से बाजि बाजि कऽ कंठ सुखैने छी तऽ? आ ये कतऽ गेल छलियै? बाड़ी में गेल छलियै जरना लाबऽ। हौ बाबू, नहीं नहीं, अहाँके जरना के कहैया लाबऽ के? तऽ अहाँ घरे रहियौ ने तऽ हम कैला जेबै लाबऽ? हम अयती तऽ लैती ने, अहाँ कैला चलि जाइ छी लाबऽ लए? लोक देखती तऽ कहती फल्लाँ माँके कनिया काज करे, कतेक हमरा हिम्मत आयत। ये आ कहिए लेलियै तऽ की भऽ गेलै? ये लोकके काम है, अपन काम है, करऽ मे कथी के लाज है? देखो तऽ रे हमर प्रतिष्ठा घटि जायत। हम काम करबै तऽ अहाँके प्रतिष्ठा घटि जायत? अहाँ बैसल रहब, हाँ, आ हम जे काज करबै, हाँ, तब हमर प्रतिष्ठा बनतै। बात बुझलियै ने? अहाँ एकोटा काज नहि करू। ओना अहाँ तऽ एहन बात बजै छी, लोक कहतै जे सबके घरवाली के बिगाड़ि रहल है। साँचो कहै छी। अब सबके हम ठीका लेने छियै। आ सुनू ने, हाँ, ओना अपना दुनू के प्रेम के कहाँ चर्चा पूरा चौगम्मा में चले है। लोक कहै छै जे घरवाला घरवाली में मेल हेबाक चाही तऽ हिनका दुनू जकाँ। से तऽ हेबे करे, आब अहाँ सब दिन बना के राखब तब ने। ए रे सब दिन कथी आरो बनाबे आरो सजाबे, ओही दुआरे तऽ कहै छी अहाँ एको गो काज नहि करू। नहि, अहाँ कहियो कहियो बेसी करऽ लगी रहै छी तऽ हमरा शंका होइत रहैया। ए शंका होइत रहैया, अहाँ एकोटा काज नहि करू, चानी गुलगुला गेल हैत। ये नहि ओते चिंता करू ने, कहाँ कथू भेलैया हमरा तऽ? भेलैया नहि, आइ काल्हि हमरा बेसी टेंशन होइया अहाँके देख कऽ। कैला? देखै नहि छियै अहाँके देह एहने छलै? ये जेना हम फूलल छलियै आइ लटि गेलियै। रे बियाह कऽ के जे लायल रही, हाँ, एते के तबाक रहे, एते मोट मोट बाँहि रहे, चलिए तऽ धरती दल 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 करे। अखन तऽ पिप्पर के पत्ता जकाँ हिलै छी। ये कैला झूठ बजै छियै? ओते मोटायल रहियै? नहीं नहीं, हम पूछै छी कथी खायब जे मोटायब, कहू ने। अरे हम लौटल छी, ओहि लए अहाँके एते टेंशन कैला होइए? लोक कहै छै जे कते लौटल रहू, फिट रहू, अरे अहाँके मोटकी कतू पसीन पड़ि गेल की? ओ रे मोटकी नहि, अहीं जे कनिका मोटा जेबै ने, हाँ, पूरा हीरोनी लागब। सच? हाँ, पूरा हीरोनी लागब। आइए सचो लटि गेलियै? सचो क्रिया खाओ। कोन क्रिया खबै? जाने बेटा भगवान मर जाए। ई कोन क्रिया भेलै? मरती तऽ भगवाने मरती ने। ये एगो बात समझ में नहीं अबै, एते खाइ छी पियै छी तैयो लटल जाइ छियै। सेहे तऽ कहै छी, आरो कतहु खाइके मन करैया? सब चीज तऽ खैबे करै छी, आब कथी खबै? वएह हमरा टेंशन होइए, कथी खियबै तऽ मोटबै। अहीं सोचू ने, हमर दिमाग काज नहि करैए। एकटा बात कहू? की? सब चीज खाइ छी तैयो लटै छी, हमरा एके गो कारण बुझाइए। कारण? हाँ। कोनी है? अब कहू ना, ओहि कारण के तऽ पकड़ि कऽ आ थुथना थुरि देबै। केना थुरबै? दूध जे कीन के पियै छी, धोछियाही दूध वाली सब छुच्छे पानी वाला दूध दैया। आब कहू, पानि वाला दूध पी कऽ केना मोटबै? हो बाप, ई पानि वाला दूध पीबै छी ताहिसँ लटल जाइ छियै? तऽ। अरे दादा रे, कारण तऽ घरेमे है। आइए। हाँ। अहाँ पानि वाला दूध पीबै छी कैला? दूध में से पानि निकाल के पीबाक चाही ना। दूध में से पानी? अच्छा, केना निकालबै? अहीं बतिया, होशियार दिमाग लगैयौ ने, केना निकलतै? केना निकलतै? हाँ। आसान तरीका है। केना? केना केना निकलतै? ई तऽ दुनू मिझरा गेल रहै छै। अहाँ कहियो निमन दिमाग लगाबै छियै? यहाँ मोटा जबै, 15 दिन में मोटा जबै, सोच लेली उपाय। 15 दिन में? हाँ। कोन उपाय है? कोन उपाय है? देखियौ, अपने दूध खबै, अपने दही खबै, अपने छाली खबै, अपने मने मोटा जबै। अपने केना आसमान में से चूते? ये बात ओतनो नहीं बात बुझलियै। अपने गाय कीन लै छी। अपन गाय? हाँ। गजब आइडिया, गजब आइडिया रे। अपन गाय रहते, अपन दूध रहते, दही रहते, घी रहते, छाली रहते, खाते तो मोटावे करते। गजब आइडिया, लेकिन ये हम होय कहाँ देव से? तऽ केना भेलै? मोटेबो करू तऽ पानी वाला दूध पी के नहि मोटायब हम। जखने गाय किनबै, हाँ, अहाँ घास कटबै, कटबै कि नहि कटबै? पहिले अहाँ बाजि अहाँ लिअ। गोबर उठेबै, अहाँ गोबर पथबै, अहाँ कुट्टी कटबै, तब तऽ जेहो छी तहूमे आधा भऽ जायब। अहाँ बलबल बजै छी, दिमाग तऽ हेबे नहि करे। ये सब उपाय सोचि लेलियै तब ने अहाँके कहै छी। सोचि लेलियै? हाँ। की? हमरा कोन जरूरी घास काटऽ के? माय नहि कटती घास? हाँ, तऽ ओ बुढ़िया ओतबो नहि करतै, एते एते खाइ है। आ कुट्टी अहाँ कथी करबै? कुट्टी? हाँ। रे, ओहि कुट्टी के तऽ हम कुट्टी कुट्टी कऽ देबै। आ बचि जेतै एगो गोबर, ओकरो कोदारि लऽ कऽ फेंक देबै ने? अरे, हाथे लगा देबै हैं। आब देखियौ, एकोटा हमर काम बचलै? बचलै की? कोन काम बचलै? दूध खाय वाला काज। आ बैस के मोटाय वाला? आ बैस के मोटाइ वाला। तऽ ई तऽ तखने होतै जखन अहाँ गाय कीन के लबै। हाँ, तऽ हम किनबै की, जाइ छी गाय कीनऽ। जाउ। आ सुनू ने। हाँ। अहाँ एकोटा काज नहि करू। ये नहि करबै? चुपचाप जैसे पलंगड़ी पर जाउ, हाँ, हाथ में रिमोट लिअ हाँ, आ टीवी चला के देखू। ठीक है, एकोटा काम नहि करबै हम। होतै? मुदा ताय खेर कऽ निमन गाय लेब, ठका के नहि आयब। एकदम बढ़िया गाय हैं। हम ठकाय वाला मर्दबा बुझाइ छी? ठीक है, जाओ। जाओ जाओ जाओ, वहाँ जाओ। गाय नहि भेटतै रे, एहन गाय किनबै ने, हैं, पड़ोसिया अड़ोसिया देखते देखते, हाँ, फलनम्मा गाय कीन के लऽ लैया। हो, ककरो गाय बिक्री में छ? हो, ककरो गाय बिक्री में छ? कहे गांव घूम एली, गाय भेट नहीं रहल है। हो, ककरो गाय बिक्री में छ? हो हो, ककरो? अरे मैं, अरे मेघ लगले ने, बिजली कतऽ से चमकलै? ये कते सुंदर लड़की होय, कनिका बजबै छियै। हेलो। हाय। कोई हाय, जेना हम गहूम खेत में के कौआ रही। हाय, कनिका नाम पूछै छियै। कहलिया। कथी? कथी नाम होब? बिजली। बिजली? हाँ। अरे तही से तऽ हमरा करेजे पर गिरली। कहलिए बियाहल छी कि कुमारे? कैला से? कहू न से। कुमारे छियै। कुमारे? हाँ। हे ओना हमरा बियाह भेल रहे, बहु कोहबरे रातिमे मरि गेल। कोहबरे रातिमे मरि गेल? हाँ, मुँह बन्ही मरि गेलै, मुँहे नहि बंद करै। हमरा लागल कि जानी भूख लागल है, मड़ुआ के रोटी पका के तपते मुँह पर धऽ देलियै, कहली ले खाइते चलि जो। भूख लागल होते। हाँ। करबै बियाह? अहाँ जोरे? हाँ। अहाँ जोरे बियाह? हाँ। सोच के बताओ। हाँ, सोचो सोचो। कहलिए बियाह तऽ करब, कहलिए घर हब? घर? हाँ। ए देह दशा से बुझाइ छी कथी हमरा घर नहीं होते? अरे कोठा वाला घर है। हाँ। 4 गो कोठली है, बुझलिए? हाँ। आ सुता काल में एगो कोठली में मूड़ी धऽ दै छियै, दोसर कोठली में टंगड़ी धऽ दै छियै, तेसर कोठली में हाथ धऽ दै छियै, आ चौथा कोठली में जे बची से धऽ दै छियै। हाँ करब बियाह। करबै? हाँ। आ ली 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 ली। आ लू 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 लू। चलू मंदिरे में चलू। चलू। गे दैया, ई मर्दबा गाय किन गेलै, गेले रहि गेलै, काल्हे गेलै, अखन धरि लए नहि आलै। गाय किनमे कोनो एते समय लगलै या? कहियो हमरा छोड़ि के एते देर तक बाहर नहि रहऽ वाला आइ केना रहि गेलै? देखी तऽ कतौ नहि नजर अबैया। हौ बाउ। आलै की? हौ केना कऽ मुँह देखैयै? या कैला ओना मुँह झपने छी? झपाइया। ये ये नहीं सुनू ता। गे दैया, गे देह हाथ मारे घमाइल है। आइये केहन गाय किनलियै जे एते भीड़ पड़ि गेल अहाँके, घामे घाम भेल छी। हाँ, गाय के रसरी पकड़ के लबै छली, घिचाइ नहि घिचाइ छलै। गाय किन गेल छलियै, ई माला कतऽ से पहिर लेलियै? मंदिर में गेल छली गा। गाय के लऽ के मंदिर में गेल छलियै? गाये जकाँ है। गाये जकाँ है? हाँ गाये जकाँ, एकदम सदुआ, कहियो झगड़ा नहीं करत। माल जाल जोरे हम कैला झगड़ा करबी? या कोन रंग के गाय है जे अहाँ कहै छी गाये जकाँ है? गोर है। गाय उज्जर होई है, आदमी ना गोर होई है। नहीं गोर है। आ ये चारू टांग देख के ले लिए कि टूटल फूटल उठा के लाई लिए? चारू टांग? हाँ। हो बाबू, एकरा दुइये गो टांग है। ई मर्दवा बुझाइया भसिया गेलै, भसियाल भसियाल जकाँ बजी ही। कहाँ है गाय? दूरे पर है। तो लाओ ना। लाओ। हाँ लाओ। आँख मुनो। अब आँख केला मुनिए? डायरेक्ट देखबी तऽ नजर लागि जेतै ना। ठीक है, ला के आओ। चलि एली? हाँ चलि एली। ताकू। भगवान करे आन्हर भऽ जाए। ये ताकू। ताकू ना। गे my, गे my, ई तऽ कनिया है। आये सेनु टिकली कहि नहीं, गाय कहाँ है, आदमी है। हाँ बियाह कऽ लेलिए। आये एहने बात बजै छी? बियाह कऽ लेलिए, केहन बात बजै छी अहाँ? हम नहि छलिए करैत, तऽ ओहि गाँवमे गाय कीनऽ गेलिए ना। हाँ। तऽ ओहि गाँवके जनी जाइत सब कहै छलिए कहलू कहलू कहलू, तऽ कऽ लेलिए। हाँ ये इतना माया दरगनी आयल हमरा पर, मीठ मीठ बोली हमरा से बियाह कऽ लेलिए ये। छोड़ू ना, गाय भेलै नहि भेलै, गोबर करनी तऽ लेली ना। आइए घोघ में सब आयल तऽ मुँह दुसैया, देखियौ तऽ। हाँ ये मुँह दूसै छियै आँय गे गे गाय पर कैला आगि उठबै छी कतऽ कऽ धरबे आँय ये हाथ मुंह चमकाबैया देखियौ ना हाँ ये गे गोर है तऽ चमकबे करतै तोरा काला से किछु नहि हेतौ आइए ओ अंगना में आयल ने ओकरे बोली बोली छी अहाँ नहीं नहीं केना हमरा बिसरि गेलियै आँय जा से कहलियै मरि गेल रहै मरि गेल रहै की सारा पशु उठि के चलि एलै बड़ थू थूरिन मुँह कान देखे नहि छियै कथी ओकरा जरे बजै छी कत करोट में जाकऽ कहलियै दिल के बड़ साफ है एहने बात अहाँ बजै छी नून तेल लगबै छी ओहि सौतीन जरे एकरा हम रहऽ नहि देबै हम नहीं नहीं कथी कहलियै अहाँ चुप रहू ए नहि नहि खा खा कऽ जे मोट भेल जाइ छै से की मानू तोहर एगो काज नहि करै छै जिम्मेदारी हौ हैं एते दिन से काज करै छलियै ताहि ला परेशानी आब काज नहि करै छी तऽ काज कर नहि करबौ एकोटा काम नहि करबौ नहि करबे नहि नहि करबे नहि तऽ चलि जो घर से तोरा कहला से चलि जाबौ बियाह में हमरा बाप से जे 10 कट्ठा खेत दहेज में ले ले से चलि जो घर से कहि दै छियौ हम जाबै हम तऽ एकरा भगाबै गे गे करती लाज विचार नहीं लगलो दोसर के घर वाला के फुसला लेली कहै छियौ चलि जो तऽ अहाँ चुपू ना आवाज नहि निकालू कमजोर भऽ जायब बुझली ना तो जाबे कि नहीं जाबे नहीं जाबै गोर लगे छी चलि जो ना नहीं जाबौ अखनी चलि जाओ हाँ आ ई पुरान भऽ जेतै तऽ लऽ आयब खेल बुझै छियै नया पुरान नहीं जाबै कतौ नहीं जाबे नहीं हमहूँ तऽ इहे कहै छी नहीं जाओ कतौ मिल के रहि जाओ मिल के हाँ ऐ सौतीन जोरे हाँ तऽ की भेलै किया सौतीन जोरे मिल के रहै छै देखलियै केकरो दुनिया में रहै अहाँ मिल के रहि जाओ इतिहास में नाम भऽ जेतै जे रमौल वाली सौतीन जोरे मिल के रहि गेलै या चुप एहने बात करै छी गे धोछियाही गे तोरा कोई नहीं मिललौ जे हमरे घर वाला के तो फुसिया ले ले हाँ कह कह राखन जनली भाग भाई डाही हमरा घर से गे भाई खाओ की गे हमरा भाई के खाबे हम तो तोरा पूरे खानदान के खा जबो गे तोरे साथ पुस्ता के खा जबो खा हटू ना खा जो खा जो तो एकरा पूरे सातो पुस्ता के खा जो आ तहूँ एकर सातो पुस्ता के खा जो दुनू मौगी मिल के घर वाला के बचा के राख घर वाला के भागो ऐसा देखी तो भागो। देखी देखी तो है है नहीं नहीं हम कथी फुटबॉल छी आय एम्हर से एम्हर पास दै छी कथी करिए त जे तू नहीं भागबे हमरा घर से हम एकरा रह नहीं देबी आई हम अपने मने नहीं रह देबी हैं वही ना आयल है बियाह कऽ के लाल छियै बियाह क क हाँ एकरा तऽ पूरे समाज देखल के बियाह क के लेलकै या हम ना अपने चलि आयल छियै तऽ हम एहि घर से भगी नहि हाँ तऽ की करबै कथी करबै सब धन संपत्ति से फाट बखरा कऽ दियौ आब अलगे रहब धन लऽ कऽ धन संपत्ति हाँ कोई धन संपत्ति फाटि दे के फूटी कौड़ी तऽ देबे नहि करबौ ओहि नहि बुझाइ छौ नहि देबै ना ठीक है जाइ छी गाँव में पंचायत बैठाबऽ जो ना जो ना पंचायत बैठेगो ना आँय नेताजी के बजबै आ एक क्वार्टर दऽ देबै ब्लैक में आनि के ठीक है तऽ जाइ छी थाने में पंचायत करऽ नहीं होते तऽ अदालत में चलि जेबै निवेदन दऽ देबै रे दू बहुआ के केस तऽ तोरा लगबे करतौ हमरा क्षेत्र में तू दोसर बियाह करबे तब देखी पुलिसवा पकड़ के दुनू के पिटतौ ई कोई कोई पुलिस लऽ जाइ छी ए हमरो डर लगे बड़ी मार मारी है। आ सुन लिया तू बउआ के केसो लगी है। दू बउआ के केस? हाँ। अरे दू बउआ के तो मोछो लगी है। तो वही लाई कनी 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 मनी दऽ दियौ। दऽ दिए? हाँ, कनी मनी दऽ दियौ। आहा, कते उत्तम विचार के है। कही बोलू दीदी के कनी मनी दऽ दियौ। कनी मनी? हाँ। कते देबै? 15 कट्ठा है ना, 2 कट्ठा लऽ ले। रे बाजार खसुआ, 10 कट्ठा हमरा बाप के खेत, हम 2 कट्ठा लेब। आ एते दिन जाइए ते देखै ले। चुप, ई हमर हेबे ने, हम एकर कैला हमरा माया दरेग न है। नहीं देते त जबै पुलिस ला मन से पिटवाबै। नहीं देबौ त जाइ छियौ। रुक जो, फाटि के दऽ दे, नहीं जबो। की करबे की करबे, दऽ दही ना। दऽ दियौ। ले आधा, 7.5 कट्ठा भेलो। 7.5 कट्ठा? हाँ। आ घर? 4 गो कोठली है ना, एगो लऽ ले। सब चीज में कंजूसिया अकेला करै छी ये मकठा। अकेला कै गो लेबे? हम 2 गो लेबै। तऽ लऽ ले, हटा। ठीक है, जाओ। ले लो। हाँ, जाओ। चलो, अरे केहू ना पिंड छूटल, चलू। एहि जन्म में केना पिंड छूटतो? ये कतऽ चलली? जतरा पार के ले टोकले, आँय, जतरा पार के ले टोकले। जतरा बनबै छियै, सब चीज फटा गेलै। तऽ फटा नहि गेलै? असली संपत्ति कहाँ फटलै ये? आब कहीं घर में कथू जे फटतै? तोरा केना सुझतौ? हमरा देखाई दैया ने, असली संपत्ति तऽ बाकिए है। आँय? आब कथी है? आ अहाँ कथी छियै? हमरा फटबै? फाटि लेबै की? हाँ, केना फटबै? फाटो। गे फाट तऽ केना फटबै? फाट। फाटि लेबै की? घरे जाइ छियै आ हँसुआ लेबै आ बीचे बीचे चीर देबै। एहि साइड के तोहर, एहि साइड के हमर। ए, हँसुआ लगे चीरते तऽ चिराइए जायब। गे फाट तू। एनिया हम नहि मारब अहाँके। देखी गे, बीचे बीचे चेन्हा लगा देलियौ। हाँ। ओहि कात के तोहर, एहि कात के हमर। हाँ, एहिमे हमरा कष्ट नहीं है। या अहाँके तऽ प्रेम से सेवा बनगी करब। लाउ ने, देह दुखाइया। हाँ। लाउ, जाय दै छी। हमहूँ जाइ तू। हाँ, आहा, एगो आरो जे रहितो। ओ बाबू मारे है। आगे हमरा कात के कला मारल है गे मौगी? ले। है। ले। है। ले। नहीं नहीं, तो दुनू गोरा मिलके हमरा मारबे? एगो असगर मारते, बाकी दू दू गो मौगी मिलके मारते। ओ हमरा कात के मारते, हम छोड़ दिया अपन फाट नहीं लू। आ वो हमरा काट के मारत, हम छोड़ि दियै? अकेले चोट लगैया। अच्छा, एना करू तऽ एनहिये चलू हमरे दिस। जा। नहि, एन्निये चलू। जा। नहीं, कोनी एन्नी जाओ। चलू। कोनी जाओ? नहि, एन्नी। हो बाप रे, ओए। एन्नी चलू ना। नहीं नहीं, तोरा सबके ये करती माया डरे घाव की नहीं? एम्हर चलू, एम्हर चलू, बीचे में पटक दै छै। बेसी चोट लागि गेल? हाँ। गे मौगी के साचो चोट लागि गेलै बुझाय। चल, गोर पकड़ के लऽ चलै छी, चलू ना। जा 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 जा, चिरा गेलै। हो बाबू, हो चिरा गेलै। हो हो, लोक सब, हो हो, पड़ोसिया सब, वही दुनू मौगी मिलके चीर देलक। नहीं नहीं, ओ नहीं बुझे। तोरा एते प्रेम से बियाह कऽ के लेलियै, कहूँ नहीं बुझै छै? आँय? गे माय, गे माय, ठाकुर लगे बियाह कर लेलक। आ दादी तऽ हमरा थाकि गेलै, सेहो मांगि लेलकै। एहन जोड़ा हमरा, एहन जोड़ा हम मिलाबै। जा ये छोटकी, ए दुलार से मार लिया। आओ ना, हे हे, भगा देलिए। भगा देलिए? हाँ, अरे जे अहाँके दुख दे तकरा हम रह देबै? अहाँ सन घर वाला जकरा करब में सटा जतै, ओकरा दुख दिया वाला दोसर के जरूरियो नहीं पड़तै। मजाक करने चलिए। हटो नी, एनी कत आबै छी? अब वहीं जोरे रहब। कला रहब आब हमरा जोरे? अहाँ बड़ सुंदर छी। अहाँ कते छुछुन्नर छी। अब हमहूँ नहीं रहब अहाँ जोरे। कला रहू? हमरा पर माया दरग रहे तऽ दोसर बियाह करती। रहू अकेले आ भरि जिंदगी। सुनू ना, गोर लगै छी। हमरा से गलती भऽ गेल, आब एहन गलती नहि करब। यो भाई साहब, हम तऽ कैली से पहली, अहूँ सब नहि करब एहन गलती, नहि तऽ एहिना गधा जकाँ मारि खायब। अपना बेर में तऽ गोर लगै छै। अहाँके जगह पर हम रहती तऽ की करती? कटबैतियै। नहीं नहीं नहीं, तब तो हम हंसुआ ला के अपने गर्दन काट लेते। जोरे पपिया हवा।